चलू चलू ना। कहै छलै कोठी बा के टेम्पू पकड़ लागी नहि पर देखै छियै साँझ भऽ गेलै। हम साँझ पड़तै ने तऽ चोरी लए कऽ नहि जेबै। चौरी दऽ के न जबै, हम कहै छी टेम्पू पकड़े के यहाँ बात है। एक तऽ डॉक्टरी में उठा देलियै अनट से सन ढौआ, आ एक तऽ हम टेम्पू में जाउ आरो ढौआ फंसाबे, बिल्टुआ बना देबा अहाँ हमरा बिल्टुआ। ए तऽ गोरे गोरे जेबै? गोरे गोरे तऽ जेबै, आ राइतो होय वाला है। अहाँ के चक्कर में हम कहली दोसर दिन चलब डॉक्टरी में। ए दोसर ना चलबै, डॉक्टर जेना कतौ जेना ने जेबै। हाँ तऽ जेबै तऽ चलू ना, आब चलब तब ने, एक तऽ साँझ भेल जाइ छै। चोरी में बाघ उड़ै छै ने, डर लगी हब। डर तऽ हमरो लगी तेते है चौरी में, चोर उचक्का सब आ मारे जानवर सब है चौरी में। एना करू ना, दिमाग है हमरा पास। कहू। ई गाँव न है चौरी से पहले वाला, वही गाँव में केकरो घरे रह जबै। होते चलू ना। आँय भूख लागल हब? हाँ तो भूख नहीं लागल, चल अपना कुछ खिया दे, बुझली ना, हमरो तो भूख लागल छै। कथू आब केना खिया दू, एक तो शहर में लेबो न कैलिए कथू। अच्छा चलू हे, टेंशन न लू अहाँ। एहि गाँव में हम कहीं देखी छियै केकरो यहाँ बुद्धि रचि के रहबै, रहियो जबियो ओकरे घरे आ खाउला ओकरे से मंगा देब। चलू आइए जाय लाग तो जब एखन नहीं कोई रहत त नहीं खाय लागी देत तब। भरोसा न बा अहाँके हमरा पर? ए आँय? अभी के आदमी सुनै ठीक होइ छै, बुझली ना, एक कोर का खाव लागी ए हम कहै छी दुनिया ठीक रहो चाहे न रहो, अहाँके भरोसा बा हमरा पर? हां भरोसा। तो चलू ने, कोनो बुद्धि लगा के हम खियाबे करब अहाँके आ रखबेबे करब। बड़ू ने लेट होइ छै या। देखियौ या घर तऽ है, मोबाइल देखे लगे छै। आ हम जे जे कहब ने कनि बढ़ा चढ़ा के बोलब, ठीक है, हमरे पक्ष में रहब तब जाइ छै कि सेटिंग मिलतै। हाँ देखियौ या है घर, एहि घर में रह जाइ छी राति में आ सुबेरे अपना घरे चलि जायब। होते चलू चलू ना। हाय कोनो घरे मारे ऊंच घर है। हां तो घरों के मालिक होती ऊंचे दिल के रहे देते आइ राति में अपना सब के। हां चलू। आ कोनो है घरे? ये बात कहू? कहू ना। बेसी ऊंच रहै छै ना से बेसी मक्खी चूस रहै छै। से बात न है, अपने मन से बुझै सब हमरे जिका न है दुनिया में मक्खी चूस। हां देखियौ ना हम बुद्धि लगाबै छी। उ त देखे ले और कर लिए कथी उल्टा रहिए कर लगे, हम कहलिए हमरा पक्ष में रहब तो फिर अहाँ के रहलिए कथी कहले कि हमरा पक्ष में रहू, अपने में झगड़ा करे लगबी तो जो रहे दे वाला होती से भगा देते। हां त एक बेर हंसू पहले, एक बेर हंसू। आ कोनो है घरे? आगि ताले बैठू ना, आगि ले बैठू ना, ताले सब दे आयल होब त कनि गरमा जाय। है कोनो घरे? प्रणाम। कहली राति पीछे हम रहब, एहि घर के ओहि पार जंगले है बुझलियै, हम मारे जानवर सब ही जंगल में आ दू प्राणी छी, डर भऽ गेल तऽ कहलियै आइ राति में रहे के व्यवस्था कऽ देल जाओ। कैला वो के जरूरी नहीं है, एतेटा के मकान हम वही सब के लागी बना के छी राख दे रे, भागली कि नहीं हमरा घरे से? न भगाओ, हम कहै छी आदमी है ना आदमी के काम अते ए कलयुग में न तऽ के अते? हमरा नहीं आदमी के काम जरूरी चाहिए, जाओ ए सब। बाप रे केना धकेली छै। हम आइ कहै छली ना ई आब रहै दे, जाओ ना। है दुनू के कथी खुसुर फुसुर करै छी, एक बार में कहै छी तहाँ से कोई सुनाई नहीं दैया, जा ना बाहर, नहीं तो जते खाने ठाड़ भेल छी सबे पैसा उसलब, बुझलियै? आइए उ तो खरो के के पैसा लेब, खाना के तो के पैसा लेब। हां त कथी? है दीदी रहे दू ना हमरा सबके, जैसे ठीक है खाली रह दू न, भीतर रह देब ना बरंडो पर रह दू, हम सब बरंडो पर रह जाए बुझली, खाली खाय ला कथू दे देब। कैला फोकट के पैसा आवे है से खाहू ना the देब आ रहू देब त नहीं किया भाग के नहीं सुनाई छी। कहू ना लेट रह दे हम बौआ, रह दे। ए, रह दे ना हम बौआ, रह दे ना बुझाई बहरी है नहीं सुनाई देही एकरा, तेना एकर बाऊ कमा के ध देने है। कैला बजी छी अहाँ होय से बाबा। कुरबे हम नहीं रहब, चल नहीं रहब। यार रुकू ना, कहाँ जाबो नी जंगल में खा जती बाघ हमरा सबके। त हम कथी करू खा ले त? रह दू ना एक रात यानी ठीक है न, हमरा घूरा तपी तपी हम आ खाय ला न देम ना, घूरा ताप के भरि रात रह जाब दुनू। ए कथी कहू अभी डॉक्टर से दे बोले मन खराब छै हमरा तै लागे उ डॉक्टर से दे से एकते छी रिपोर्ट ऊपर छै एमे तै लागे कहले बौआ रह द। नहीं रह दै छियै आ कहलियै एमे हवा कथी से? एमे रिपोर्ट है चेक करेलिए से। हम सोचलियै कुछो खाय वाला हेतै, पैसा कौड़ी हेतै, चोरा सब ला कुछो नहीं। रह दू ना या नहीं रह जाबै। जरना फोकट के लगे है। ए सुनू ना, हम न खाए, खाली अहाँ रहे दू आ खाय ला हमरा अपने भगवान के गुण देले है कि कमी न है। पत्थर के खिचड़ी बनाबै, पत्थर के आ खबै, यहाँ देखबै। गई my गे my, कहै छै पत्थर के खिचड़ी बनै छै, हम तऽ खाइ नहि छी हाय लने, नाम तऽ दूर के बात है। ए कथी है ई सब बने त नहीं त सीखो लेबै अन्न पानी त लगतै नहीं सब दिन उही बना के खेबै पत्थले के खिचड़ी कहलिए हां पत्थर के खिचड़ी बनाए त हमरा सिखाव पड़त आ हमरा खियाव पड़त कि हम आगे हम खैती कते टेस्टी हम बनाबै छियै अहाँ खाली हमरा रह दू आ हम जे जे कहै छी ने कनिका व्यवस्था कर दू कैला कि पत्थर के खिचड़ी बनावे के लागी अहाँ के आगे के तो व्यवस्था करे पड़ती चूल्ही के और वही के टेंशन अहाँ नहीं करू सब व्यवस्था हम करे ला तैयार छियै दूगो ईंटा ले ले दूगो तीन गो ईंटा ले ले आउ जे हम चूल्ही बना लै छियै यहाँ हम लेने आबै छी आओ देखलियै बुद्धि एना होइ छै काम अहाँ सोचे वहाँ बैठू आ ओकरा बात में भूले ले रह है कि नहीं चलिए हेरे बैठा दै छी चल हमरा ना अपनो पर विश्वास नहीं मोगी पे बुझलिए ना कते ऐसा छल देखलिए ना अभी न पलैत जाए सुने तो आराम से बोलब हम कहले रहलियै कि अहाँ हमरे पक्ष में रहब तो अहाँ तो अपने में विवाद शुरू करै छी उ की झगड़ा कर आँय ये मोगी केते ऐठे बस अच्छा, चुपे चानी अहाँ बैठू हमरा काम कर लैली आओ बैठू आइए अब लौते तब नहा ले लिया अही घूरा में सोचे जोड़ के बुझलिए आ देखियो अहाँके खियाबै छी भूख लागल हो बेसी हमरा भूख से तो बजाई नहीं हब 5 मिनट आरो बस 5 मिनट खाना हो जती रे ए कहाँ गेली दीदी लालू लू ल के चलि एलू आरो के काम या दुगारो ले लाओ लेकिन जादू के खेला देखावे छे तोरा पतल के खिचड़ी ए आओ आओ भ गेलै ईटा बैठे लागे मंगा लेली खाली बैठब केना फेनो मूड फ्रेश रहती तब न पत्थर के खिचड़ी का के खियाब अहाँ के। हां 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 सुनू ना आँय? लारे में से ले लू कनिका तब ना आग बढ़ती त हां हां ल त ताले अहाँ पतीला लेके आउ जब पत्थर जाहिमे धरबै से आ तब हम अहाँके ताले आँच जोड़ै छी हम जाउ हेते हम लाइट दी अबै छी अहीमे से निकालि लै छियै बाप रे मौगी अपने जी के बोझा के टाइट बनले हो बाबू जे कोई घींच के ले न जाए कथी करै छी अहाँ ई न जे घरवाला के मदद करब तो हॉस्पिटल में से आयल है तऽ एकरा बुझाइ छै कि मन अभी तक खराब है अब हमर आँय कहै छी ये कितने सुंदर लगे थी देखी नहीं ये इतनी सुंदर है मैं क्या करूं हम कथी करू हम यहाँ खाना बनल छै तो सुंदरता देखै छी अरे तो अच्छा ले लो लाओ कनिका पानी ले ले हेती हमे पानी ई मर्दवा कथी कथी ऑर्डर दै छै हमरा लेकिन कुछो नहीं गुण तऽ सीख रहल छी नहीं हेते हम लाइव दै छी आओ ले ले आगे फोटो खींचे ना बड़ ना लगे छे रुकू ना फोटो घीची छी फोटो हम यहाँ समुंदर के बीच पर छी जहाँ हमर फोटो घीची छी तऽ एन भला सबके मिले के चाहिए आहा पानी लाओ लाओ बुआ लाओ पानी लाओ दीदी न कह सकै छी अहाँ ओकरा खाऊ ला दै छी रहू देल के के रह दे दीदी कहिए पौआ कहै छी हम खाली दीदी पौआ वहीं जाए दीदी कह हम जाइ छी। आओ आओ लिअ आ पानी बुझाय हमरा कनिका आरो लाबे पड़तै कहली गैस न हवा अहाँके घर में गैस पर चटे पत्थर सीझ जाए लिअ यहाँ पानी दे दो पिए आब बनि जेतै नहीं ऐसा ताले पी लू एते पानी कहलिए ऐसा बनि जेतै बनि जतै की बनि जतै देखियौ ने पहिने पतीला तब पानी सजीलो सजीलो न है एमे मटेरियल कहाँ धेलियै कहली ग पत्थर के खिचड़ी तऽ बनाबै छी पत्थर कहाँ लकायल छियै रखले छियै कि एहि झोरा में न तलिए कहलिए अहाँ कथी तऽ डॉक्टर के रिपोर्ट देखलियै आ उ अहाँ न देख आ आ पानी जे गरम है अरे बाप रे बाप देखियौ आब एगो गीत कोनो जे अहाँ सुनबै ने ताले तक ई पत्थर सीझ जेतै आ सीझ के एते सुंदर लागत अहाँके खायमे बाते न कर। कहलिया घर में गैस ना हबा? ये गैस तो है लेकिन 3 महीना पहिनते छले भरौने। आए तब तो खत्म होत भ गेल गैस हुआ। कहाँ खत्म हेतै, 6 महीना आरो चलते। कथी सब करै छी अपना लाथे? हफ्ता में एक चोटी खाना पकबै छी, उहे भरि हफ्ता खाइत रहै छियै। भरि हफ्ता? गे my गे my कते बड़का कंजूस है। हमर घरला से डबल छै। एक दिन के खाना एक हफ्ता खाइ छी कि देख देख के महक के केना खाइत होतै। आ एगो सिलेंडर देखी तो 6 महीना चलबै छै, 3 महीना भ गेल छै आ 6 महीना एहि कोनो 9 महीना कते रुपया सिलेंडर होतै। आ ये केना एते 9 महीना गैस चला लै छियै? ए उ हमर टेक्निकल है। आ ओतने नहि, 1 किलो मरुआ के आटा हम तऽ 1 महीना चलबै छियै। आइए आइ तऽ हम कहै छी मरुआ के खेती करै छियै यहाँ? नहीं यौ कीनऽ पड़े तब ने 1 महीना चलबै छियै। अथी सिलेंडर कै किलो के हब? सिलेंडर 10 किलो के बेसी नहीं, 10 किलो के सिलेंडर हब। अच्छा सुनू ने हे, हां भ गेलै यार सीधे वाला आई अभी। अब सुनू ने, हां कनिका जे में चाउर हो जा, कनिका चावल न होइ छै दालि में मिला के कनिका जे में धऽ देबी ने, हां बढ़िया जति कनिका एक ठो बढ़िया जति बुझली, तब एकर टेस्ट अहाँ के देखिए जल्दी सीख जति। ए हते हम लाइ दै छी। ले ले कहाँ रह गेलै? या लिया देखी तो कते चाउर ल लिए। एते तो हमरा गाँव में हमर कनिया परबा के खिया दै छै, परबा के खिया दै छै हमर कनिया छिट छिट के। परबा के उ चाउर हम 10 दिन खेबै। 10 दिन खाइ छी? बड्ड मोटायल छी अहाँ, लेकिन माने पड़त मोटायल छियै ना? बड्ड बाप रे बाप। हां बनि गेलै? लगतै कनिका समय आरो लगतै। कहलिया हां भैया कहाँ रहिए? भैया? हाँ? भैया तो विदेश में रहै है। भैया विदेश में रहिए? निक जी का कमाई है ने? हाँ बढ़िया कमाई है। बड़ा सान के अब घर बना देले आ प्लास्टर कला न करै छियै? पैसा बेसी लगतै ना ओहि दुआरे। ए पैसा बेसी लागि जाए? हाँ। तो कोन कमी हबा अहाँ के? एते मोट मोट सी गेट लगैले ग्रिल के तैयो ढोआ के कमी हबा? अहाँ नहीं बुझबै, इहो में 1 लाख रुपया लागल है। गे my गे my बोलियो ना अहाँ कथू, हम निकाले बोलित रहिए। कथी बोलू हम? अहाँ बोलू ना। ये सुनू ना, हम कहै छी अहाँ के घर वाला के कते गुनिया पत्थर के खिचड़ी बना के खिबे। ये कथी कहू हमरा घर वाला के बात, एक ना ना कौवा के बोकलारे बना देले आ उ बना के खा लेलकै। कौवा के बोकला बना देलकै? हां बाप रे जादूगर हबै यौ। आ तब मांस बना के खेलकै। ए सुनू ना हम कथी कहै छी, देखियो आप आ सीज गेलै यार, सीज गेलै सीज गेलै आप। सुनू ना है, हाँ। कनिका टेस्टी बनाबे के हम ना कनिका, हाँ। त कनिका नून आ कनिका हल्दी ले ले आओ, हल्दी बस नून हल्दी, बस नून हल्दी ले ले आओ। हेते हम लेने आओ। आओ आओ जल्दी। तोरा बोले न अबै छै ने चढ़ा बढ़ा के, जब हमर घर वाला उठ के रही एक दिन बानर बना देले से तब कहीं न कोई न तब न पूछते कि साचो के जादूगर है। ई पत्थर के जादूगर हब? जादूगर न चीज तब ओकरा कहीं न जे बुझते। हम त कहबे त करबे करै छी। आ गेली आ देख खरो सब ही में गिर गेल। अच्छा कोनो बात न, पत्थर के खिचड़ी खाना मामूली बात न। पत्थर खिच गेलिए कि my ladies हो के छोय छै सिजलो पत्थर के अध कर चुका देते। कोई बेर चिकल लेडीज सब के नहीं चूचा करे के सब। हां ओ त नहीं नहीं यौ घट जते। लो बेसी बाप रे नून कहीं घट ले ओइ मुहे ताकू हरदी धरी छी न त कहीं छाती न फाटि जाय अहाँ के। आय नून को घटले नून आरो बढ़बे करै छै। ना ना कहीं कोनो कोनो जगह नूनो के बड अभाव, सबके बात बुझे पड़ै छै। तब धऽ आउ मसाला सब। झाँपि दै छियै। अब अभी से 5 मिनट के अंदर में हो जाते खिचड़ी रेडी। हमरा तऽ भूख से जान जाइ हो। केकरा ला करै छी तऽ ओहे न करल छी। अहाँ कब खाइ के व्यवस्था से तऽ देखे रहल अहाँ जे रहती अपना घर में से निकाल के दे देले कनिका खाइ ला। आइ तऽ एते हमरा जादू देखाबे पड़ी ते जान हमरा धुने पड़ी। ये तब ना हम त सीखै छियै केना के पत्थर के खिचड़ी बनावे। बन गेलै? बन गेली की। आ टीवी ना हवा घर में? नहीं टीवी नहीं हवा हमरा घर में। ये टीवी त है नहीं देखै छियै बिजली बिल कते उठे, वो द्वारा के टीवी के ट्रंक पे छियै राखि देने से बिजली बिल नहीं उठे। आ ट्रंक में कहीं मूसा जे काटि देत तब? ओते हिम्मत मूसा के, हम त ताला छियै मार देने त केना के घुसतै। हो गेलै आब। हो गेलै? हो गेलै। सुनू ना। हां ओना तो रेडिये है। हाँ। कोई कसर अब रह न गेलिए में बुझली। हां कनिका एक ठोप मात्र घी वाट के देमे चुआ देबे, आ हा हा एकर टेस्ट चार गुना बढ़ जतै। सोचे मात्र घी है ना? मात्र हेते हम लाइव दै छी। ले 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 मुंह तो किछ एगो काम करबे न कमाई कमाई लाओ हम निकाल छोड़ो। बड गरम है। ओए पर जल्दी अब हो गेलै, हो गेलै अब। हे गेलै, हे गेलै। या लिया हमरा घर में इतने घी छल त हम इतने ले ली। हम अपने गिरब छी, लाओ नजर न लागे हमरा खिचड़ी के। बन गेलै? बन गेलै। जाओ न तब हम दुनू प्राणी खा ले छी, आ ने सुति रहब अपन। हां दुनू प्राणी खा ले छी, हमहू खेबै ना। ले ले आओ न कनी करछुल। ए कहै छी लाइ जते करछुल में त नहीं हम लाबै छी। हाथ से निकालबी त हाथ पाकि जाय, ढले उधर जते। एना पकड़ो आ एना के ध दियो। करू है कम कहै छै यो गमकते ना तो पत्थर के खिचड़ी है। अहाँ ध दियो न ओइमे। बाप रे बाप पकी छै। ओइ लका ट्राई करै छी। आला छिपा में ध दै छी, हम दुनू प्राणी एक एगो बाटी में खा लेबे। हां आ धोइयो देबे। धो देब न त हम सब एक बेर वहन छी। सुनो ना लेके आओ न करछुल। हेते हम लाइ दै छी। अहाँ तो बोलबो न कर छी, अहाँ तो जनाइयो देबे आदमी के कि उल्लू बना रहल है। मुंह फुला के बैठल भूख से हमरा अपने हमरा अपने ये आ पत्थर कहाँ है? पत्थर गइल गेलै। बाप रे हम कारीगर छी पत्थर के, एक नंबर पत्थर के खिचड़ी बनाबै छी हम। पत्थरो गइल जाइ छै? बेसी न खाओ नहीं तो बड ई अहाँ सब खाओ। ई हां हे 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 रुकू ना। हे एक बेर ये नाम कहै मन खराब हो जाइ छै, ये मन खराब हो जाय। ई ताले खाओ हम लेके अबै छी। हे ये उल्लू बना देलकै या। ए राम जाइ छी भीतरिये कनी आरो दो ना हमरा।